बाँसा के राखि देलकै यऽ दीप निसनी के जन्ना से आबै छै तन्ना से खाय लए बनलै, खाय लए बनलै, खाली थाल थाल देबै ठुसै लए, एको गो काम नहि करै छै। हाथमे रोगाठी धरि लेने छै बाँसा के, एहि गाछी ओहि गाछी ओहि गाछी ओहि गाछी। अयलै अयलै दीप निसनी आगे में। आब कोन नौटंकी की भेल? की भेल? आब उल्टी किया करै छियै? पता नहि, उल्टी जखन मन करै छै। कहीं मायके माय, उल्टी जकाँ मन करै छै? किया? पता नहि, आओर चक्कर तक्कर आबै छै। चक्कर आबै छै, उल्टी मन करै छै, उल्टी करलकै यऽ कहीं माय। आओर कथी है यऽ? आओर खट्टा तट्टा खायके मन करै छै कनि। खट्टा? बाप रे बाप, एकर मतलब की मुंह काला करबा देलियै? केकर बच्चा पेट में छियै? घर में मोगिया आँय? क्या क्या करै छै? कतऽ से मुंह काला से करबेलियै? गलिये कोटा ले, कोटो रे भेलै, ले खाइत रह, खाइत रह आब कथी। हे, कोटा नहि भेटल? कोटा तऽ हैया भेट गेल। आँय? भेट गेल? समझलियै? हाँ। की बाजै छी गे? की बाजै छियै? बेटी जे अहाँके दीप निसनी छै, बाँचा के राखि देलियै या मुंह काला करै ने छै, पेट में ककर बच्चा फड़ै ने हे, छै। खबरदारी हम बात खबरदार। बोली, मौगी कल मुही जे छै से कखनो हमरा सब बेटी चीज के में हमरा खबरदार करै छियै। आब बेटी के देखियौ ने, मुँह जकाँ गाम घर के सब जानत। अरे सब बुझत। धोछिया के बेटी, हमर बेटी तऽ जे छै से पढ़ै लिखै वाला छै। आ कॉलेज ट्यूशन जाइ छै तऽ हमर बेटी के पढ़ाई लिखाई देख के तोरा देह जरै देह जरै छै। ओना देखियौ, ओतऽ उल्टी करलक या चक्कर आबैया, खट्टा मीठा दियौ लाबि कऽ। आ शादी से पहिले अहाँ हमर नाति भेलै, नतनी भेलै, एना एना लो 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 खेलेबै लियौ ने। गे भौजी, की कहि रहल छौ? सहिए तोरा उल्टी होइ छौ? हँ गे। आँय, आओर केना मोन करै छौ? माथा घुरै छै। माथा घुरै छौ? आओर कुछ खाइयो के मोन करै छौ? हँ। की? खट्टा उट्टा खाइके मोन आब करै। कथी कुदुर फुसुर करै छियौ ने? आँय, बेटी देखल के लऽ कऽ। मुही भाय बाप के नाक टीक कटा देले छु तोहरी। आ हमरा जे उल्हाना दैत रहै छियै बिना मतलब के, लोक के बिना मतलब के बिहार से उल्हाना बढ़िया बेटी से तोरा करलक। झाटि के भगेबो। ना कटल कहिए जे चुप माय लगे। कथी चुप? टोला मोहल्ला के सबके जे छै से भंगा रे टांगि ले सबके आगे अनाउंस कर दे। आइ जे घर में दे लिखतियै, काम काज करतियै और पढ़ाबू लिखाबू, पढ़े ले जाय रहे, लग के क्लास करे ले तोरा जाय हम रहे। कहै छलियौ जे पढ़ाई लिखाई जे छै से तू कर, घर के काम काज जे भऽ जाय तोर करैत रहै छलै। हम ओहि मम्मी के हरदम दबारैत रहै छलियै। आ लव से के तू की पढ़ाइ। करी? बाप तोहर जे छै से देखी तऽ आ कते ओ खटै वाला नहि छै, से केना केना काम कऽ के तोरा पढ़ाबै लिखाबै छौ। नहि। किछु दिन में आब शादी, रिश्तेदार सब आबै छै, शादी हेतै। एकरा आब किया ने केना शादी बियाह कर होतै देलियै? से नहि पढ़ेलियै जानि। कथी ले? लव के पढ़ाई कथी ले पढ़े ले जाय रे? शादी बियाह कर देतियै से बढ़िया। की कहली? कतै रहल एको दिन नहि। आइ हम हम तोड़ि देबो। पूजा चुप नहि गे, चुप ए, नहि। ए, ए, कथी अरे, चुप न? चल दुनिया, हरदम तोरा कंठ नहि फटै छौ, हरदम चेचा चेचा करैत रहै छी। रे मर्दा। हमरा पीछू में कथी नुकाबै हम छियै? जहाँ एना एना खड़ा रहै जे छी। बेटी के जे छै से रिश्ता देखियौ जे सबके बियाह सुना भेलै आँय, तऽ हमर बेटी अखन बच्चा छै, नन्हा छै। हँ, तऽ छैहे हरदम एखन। पुतोहु के हम देखऽ नहि चाहै छलियै। ए तऽ 15 साल के भेलै हे तऽ अखने बियाह कए देली। लोक 22 22 जे साल छै मे से बियाह घटना भेलै रे मर्दा बा। एना की भेलै गई? सुनियौ। अस्थिर से कह ने गई। सुनियौ, एना आब एहि घरमे एकर रहैके जरूरी नहि छै। एकरा जतऽ मर्जी ततऽ निकालू घरसँ। ई रहतै कि हम ई रहबै घरमे? के धोछा के बेटी के, चुप नहि गे। लोक टोला मोहल्ला लोक देखते तऽ ओकर बियाह उतरांग हेतै। चुप नहि गे। हम टोला मोहल्ला दुनू नहि प्राणी जानै छै, एकर किरदानी नहि जानै छै। ओ दिन आबि कऽ कहलू जे ओ फुलचनमा छौड़ा संगे घूमैत रहै छै तऽ अहाँ विश्वास नहि करलियै। आब हमरा लियौ तऽ ने। एकरा आइ हाँ, हाँ, आइ हम हाँ, एकरा कनि हमरा बुझा के कह ने तखन ने हमहूँ बुझबै बुझाबै गई। छी, बुझाबै छी। हाँ, की? कहलहुँ की, हाँ, दाइ पढ़ै लए जाइ छलै, हाँ। लेकिन आब तऽ नहि बाजब अहाँ लगन, आखिर अहाँ बाप छी। नहि हम बजबही माय छी। तऽ बुझबै केना गई? की अहाँके भेलै? नाक टीक, माथा के पगड़ी सब मिट्टी में मिल गेल। की की भेलै गई? की भेलै ओकरा संगे गई? छौरी के पेट में ककर दिन वाला बच्चा छै। बाप रे बाप, ई केना भेलै गई? गे माय! बच्चिया, तू की केलही गई? ई भेलै केना गई? केना केना बुझलिही? होइ छै, केना होइ छै? और भेजू ने पढ़बै लए, लव के पढ़ाई करै लए जाउ ने। आगे, आँय? ई घरमे तऽ बता। काम करै मे मन नहि छोड़ा लागै छै। छियौ के आइ कोचिंग पर के छियौ कि कॉलेज के छियौ कि कोनो पार्के में घुमै लाय छली से छियौ? है भौजाई के सब बात कही, के छियै पूछू। कतौका छोड़ा छियै? अहाँके संगमे पढ़ैया कि गाम घर के छियै? हे भगवान! बोलबो नहि करै छै। आब हम कोनो क्या करबै? कॉलेज के छियै। ओ फुलचनमा के हल्ला नहि भेल रहै, ओ एकरे संगे के छियै? आँय? आब हम कोनो आब जाउ, ओकरा से बियाह करू ग। ओ छोड़ा बियाह करत, ओकरा घर में मौगी छै। अरे हम तऽ कहलियै श्याम बाबू के बेटी जे छै पढ़ै छै, केहन सुंदर जाइ छै, इहो आब जेतै। कहू, आँय? उ तीन चारि गो बाल बच्चा छै। आइ उ मर्दाबा भेलै, आब ओकरा साथे जे छौड़ी के हम बियाह करबै, मुँह केना काला एकर कर जिंदगी देलकै, जेतै नाक से झोटा नहि कटा के राखि देलकै या। आँय? आँय? ई अलक्षी एहिसँ इहो नहि बढ़िआँ बुझलकै। भेसँ पहिले एकर बियाह किया ने करि देलियै? आगि लागल रहै एकरा देहमे, शरीरमे, जे बियाह किया ने करि देलियै? जब एते आगि लागल रहै किया ने कहलियै माय के, माय के हमरा बियाह करि दे? एना नहि बाजियौ, आखिर तऽ अहाँ पुतहु छियै, घरके इज्जत छियै। इज्जत अहाँके तऽ छियै। ननैद भेल, आइ जे अहाँके इज्जत हमरा भेल। कुछो होइ छै आ चाहे नैहरेमे होइ छै तऽ भरि टोल के ढोल पिटने जाइ छियै, हमरा पुतोह के नैहरामे ई भेलै, ई भेलै, ई भेलै, हमहूँ जाइ छियै हल्ला करि। आ, ई कोन बात भेलो? अरे घर तऽ एकदम जुड़ल छौ, उजार महक गए। केना ओकरा बोलाउ आ केकरा बोला कऽ बोलेबै? जे छै से ओकरा साथ धरा दै छियै। केकरा? उएह फुलचनमा के। फुलचनमा के धरा अभी देबै? कुकर्मी एहने बात केलकै तऽ आब चारि बच्चा के बाप साथे एकरा कऽ दै छै ओ सौतीन साथे। अहाँके लागैया ओ राखत एकरा? नहि राखत। एना करू माय, हम तऽ नीके बात कहब, एकरा लऽ जाउ डॉक्टर लग चुपे चुपे, ठीक छै? हँ। आ अथी करवा दियौ, बच्चाके गिरवा दियौ। ठीक छै कहलियै, आब छोड़ी के पढ़ाई लिखाई सबटा हम हटा आ बियाह कर दियौ, कोनो नगरा लुल्ला है गरीब घर में कर दियौ जाके। हमरा पीछू में किया लुकबै छियै? हमरा आँय, एना बहिन के खड़ा रहू। नहि हेतै अखन, चलू डॉक्टर लगे आ केना की होइ छै, छोड़ी के ठीक अथी कऽ दै छियै आ काल्हि सुति कऽ उठू आ चलि जाउ हमरा बहिन लगे आ ओतऽ झरबरिया पहुँचो आ ओतऽ जाके जे छै से एगो लड़का कहबै हमरा बहिनके, जतेक जल्दी हेतै दाइके कऽ दही तऽ कहतै एना किया अथी सरवाइन कऽ दे, तऽ कहतै एते किया जे छै से जीजाजी अहाँ धड़फड़ेलियै, तऽ कहबै कि हमरा डॉक्टर कहलकै हमर आब जे छै से बचैके हाल नहि, हमरा केना दिन रहै छी रहै छी हमरा गज फोटा निकले, ताहि दुआरे हम बेटीके बियाह देखलक छाँपि पोति कऽ जल्दी। तू एगो काज कर, अखन डॉक्टर लग जे छै से 4, 4:30 होइ छै, बेसी भीड़ हेतौ, बुझलियै? एकरा 7 बजे जे छै से गाड़ी ठीक काफी कर। फुसुर फुसुर चुपे करै छै। चापे जे छै कुछो। ओहिमे तोरा किछु बिस्तरो लिअ पड़तौ, बुझलिही? हँ। सुजना सुजनी लए लिहें, 24 घंटा ओहिमे रहै पूरा छै। मोटरा मोटरी लए लियौ ने घर के, ई हालत में कथी मोटरा हल्ला करै मोटरी छै? लए लियौ। हे ठीक एहन अहाँके कलंकक ससुर बात छै, हमरा राति फांसी कऽ पड़ि जे छै गेलौ। ने डॉक्टर लग लऽ कऽ जेबै आ जल्दी एकरा हटवा कऽ आ तब जे छै से केहनो अपन जे छै से एकरा बियाह कऽ दै छै आ ई कुकर्मी के हम तोरा बेटी जे जे सुन, छै से जलन भुला होइत देबै। रह, हम जलन भुलि होइत जेबै कि रह, हमरा ई काज पर बेटी ध्यान छै। रख। हमरा जलन होइत तू हमर की परिवार हक इज्जत के बात छी। हमरा पैर पकड़ला से की हेतौ गे? तू तऽ आब सबटा हमर मान मर्यादा, शौख मर्यादा सबटा हम करि देली, हम की माफ है कोनो कोनो की करतौ? हगे, है कोनो कोदारि छौ? लात ला कोदारि सब काटि दै छौ। हमर की करबै? एते कम उमर के छै, बाप रे बाप। एतेक मानैत रहै आब कथी कर देबै? घर जाके तऽ दुनू माय बाप राखि देलियै आ जाउ घर, जाउ घर, जाउ अहाँ घर जाउ। लऽ कऽ घर जाउ आ सब कपड़ा लत्ता ओरियाबू। कहलहुँ कि हँ। अहाँ जे छै से अथी करियौ, डॉक्टर लग के व्यवस्था सब करै छै पैसा कौड़ी के आ लऽ जाकऽ जाकऽ ओकर हटवा आ दै। बिछौन सभक सेहो व्यवस्था कर।